दही चूड़ा चिन्नी अचार यौ, हमरा बड़ नीक लागैया। दही चूड़ा चिन्नी अचार यौ, हमरा बड़ नीक लागैया। आ बड़ नीक लागैया, हमरा बड़ नीक लागैया, आ बड़ नीक लगैया। अरे बड़ नीक लागैया, हमरा बड़ नीक लागैया। आहे सब, हाँ हाँ, सोचू सोचू सोचू, आहे सब करियो विचारियो, हमरा बड़ नीक लगैया। दही चूड़ा चिन्नी अचारियो, हमरा बड़ नीक लगैया। मजा आ गेल। अरे इतनी बात कहलिए जजमान सबके कि धाई सिना ढाई से एक बोरा ढाई से चूड़ा हमरा आगे दऽ देलक, आ दही दही तऽ 4 मटकी हमरा सामने दऽ देलक, अचार अरे बाप रे बाप। सुनते बातरम पंडित जी के मुंह में पानि आबि जाइ छै। उ जे हमरा देलक धरे एते एते बड़का आँठी तेकर फाड़ा सब अचार, बाप रे बाप, कए गो तऽ धैयो लेली हन। हाँ हाँ, बाप रे, राति भऽ गेलै, नहि नहि बहुत लेट भऽ गेलै, घर जाइके छै। पर मजा आ गेलै खाके हमरा। आ ओकरो फुदना के यहाँ जाइके छलै हमरा, सेहो नहि गेलियै हम, पर चलि जेबै, चलि जेबै काल्हि खुना एक समय देख कऽ आ मिल लेबै आ सबटा बात कऽ लेबै। आह, सीताराम सीताराम। जा जा पंडीजी, हाँ। एते रात के एम्हर कहाँ जा रहल छी अहाँ? जा, अरे हमर घर छै तऽ घर नहि जेबै? बाप रे, एते रात के घर जेबै पंडीजी? बतैयौ तऽ अहाँ सवेरे सकाल घर किया चलि जाइ छी? आँय बुझहक यौ जजमान में कनि लेट भऽ गेलै की बुझलियै, आ ऊपर से हमर फेवरेट खाना छलै ने दाम दही चीरा चिन्नी अचार, तैं दुआरे खाइते खाइते लेट भऽ गेलै। पंडीजी, ई सब जे खाय पिए के चक्कर में रहै छियै, एक दिन अहाँ बुरा फंसि जायब। बुरा फंसि जायब? हाँ। तोहर कहे के की मतलब हौ? अहाँ के नहीं पता है, ई जे गाछी है बगल वाला में, हाँ, एहि सब में जे है चोर उचक्का पहिले रहै छलै, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे कहै छी एहि गाछी में अहाँ नहि जाउ, ओकर जे आत्मा छै ने भटकै छै। हाँ। आत्मा भटकै छै? हाँ। आ, ओ सब, ओ सब, ओ सब पंडीजी नहीं माने छे की बुझले, हमरा डरा नहीं, चल हट, हट, जा। पंडीजी अहाँ पछतायब, जाओ। पछतायब, पछतायब। एते रात के नहीं घूमल करू। एते रात के नहीं घूमल करू। त आइ काल्हि के छौड़ा नहीं टा छौड़ा हमरा पढ़बे चढ़ल हन पंडीत जी के। आइ आइ काल्हि कलयुग में कहीं भूत बुचास रहलक हन। आइ केहन बात करे पर रे, कुछ दही चूड़ा चीनी अचार के बात हमरा बड़ याद आवे है, बड़ याद आवे है। अरे तू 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 तारा, अरे फंस गया पंडित बेचारा, अरे तू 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 तारा। अरे फंस गया पंडित बेचारा। बुझा झुनझुना के बजा रहल छै, जा गाबै छियै तऽ झन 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 झन। अरे बाप रे बाप, कथी कथी सोच में आवे लगल, जेना लगल कोई बैठल छल। अरे चोट्टा कहीं का वह मन में हमरा भरम दऽ देलक हन, तैं दुआरे लगल कि वहाँ कोई बैठल है। हमहूँ कहाँ कहाँ दुनिया में घूम जाइ छी। अरे बाप रे बाप, आर नहीं चलल जा है, आर नहीं चलल जा है। मारे भाई, पहले तो भ्रम लगे छल, अब किया डर लगे लगल। हाँ, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिनि लोग उजागर, रामदूत यतलित बल धामा, अंजनी। मारो भाई, इके गाछ के नीचे कोई रहल छे। अरे ई तऽ लगे छे नया नया केकरो बियाह भेल ये। ओहो हो, लगे छे कोनो छोरा से बियाह क के छोड़ देने हत, छोड़ के बेचारी के रहल छे। देखी आ हमरा तऽ मन में कुछ औरे भरम भ गेलै। हाले में 7 दिन पहले एगो जोड़ी के मारि देलकै हन, एगो छौड़ा एगो छौड़ी नये शादी केने रहल, आ तेकरा गुंडा सब भीड़ के मारि देलकै। अरे बाप रे बाप, तू तऽ छोरा सही कहै छलै कि बियाह केने छलै छोरा छोरी, दुनू के मारि देलकै। अरे बाप रे बाप, कहीं सोच नहीं करता था। हमरा बुझाइ पड़े आ केओ केओ लगे है भग पोता छोरा सब सही में। बताउ बेचारी केन रहल छे। नहीं नहीं, जाइ छी जाइ छी बेचारी के पूछ लै छी कि घर कतऽ या आ कतऽ जेबै। भइए सकै छै मार मुसीबत में। के छै बुच्ची? बुच्ची, आ बुच्ची, हम पंडित जी। अरे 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 बुच्ची, अरे की भेलै बुच्ची, की बात छै? बुच्ची, लगे छै बेचारी के कनैत कनैत नाती उती ले गेल होते। कोई नहीं ने छै, कोई छियै श्रीमान जी साहब? नहि जाने कते बजै छै। केकर बेटी छै, केकर पुतहु छै, एना किया बैठल है, की बात छै? नहि नहि, बेचारी के पहले मुँह देख लै छियै, आ मुँह देख लेबै तऽ चिन्ह जेबै केकर बेटी है कि केकर पुतहु है, फेर पहुँचा देबै। बच्चे बच्चे,